की मिश्रा जी, की हाल चाल छै? नया नया बियाह भेल, करवा चौथ केहन पावन रहलै? यौ भैया, नहि पूछू हमरा ई गप, नहि पूछू। बड़ा हंसि रहल छै, कोनो विशेष गप भेलै की? अहाँ पूछबे नहि करू हमरा ई सब गप। हयौ, आब तऽ हमरा मोन पूरा पूरी बुझे के करैया, आब तऽ हम बुझे टा के रहब। आब नहि मानबै अहाँ? हाँ। तऽ रुकू, कहै छी। अच्छा अच्छा, कहू कहू। कनिया के जे पहिले कोनो सामान आनि कऽ दै छलियै ने, हाँ हाँ तऽ कनिया हमरा की कहै छलै, धू, अहाँके तऽ ठकि लेलक, अहाँके ठकि लेलक। काल्हि खन हम्म हम्म। हम गेलहुँ दरभंगा, दरभंगा से पूरा 5000 रुपैआ में साड़ी लाल एकदम टूह टूह खरीद कऽ अनलहुँ। अच्छा अच्छा। 5000 के साड़ी। कनिया के कहलियै जे 500 में देलकै, नहि तऽ कनिया हमर फेर कहिते ठकि लेलक, ठकि लेलक। ओना जे कहियौ, अहाँ कनिया के बड्ड मानै छी। हो हो, तहने ने 5000 के साड़ी आनि कऽ देलियै। अच्छा अच्छा, आगू और की भेलै? साँझ में जहन करवा चौथ पाबनि के बेर भेलै, हम तैयार भऽ कऽ गेलहुँ। गेलहुँ, सब किछु बड बढ़िया, बड सुंदर देखलियै। हम अपन कनिया के देखै छियै जे पुरना साड़ी पहिरने, मैल धोइल वाला। हम अपन कनिया के पुछलियै, ऐं ये, एतेक मैल धोइल साड़ी अहाँ किया पहिरने छी? नवका साड़ी खरीद के आनि देने रहौं, से ने पहिरतहुँ। हमर कनिया हमरा चट देवर कहै छथि जे यौ, रविंदर जी के कनिया आयल छलखिन, ओ हुनका साड़ी देखऽ देलियै, हुनका साड़ी बड्ड पसंद आबि गेलै। तऽ हमर कनिया कनि बुद्धि के तेज, तऽ हमर कनिया सोचलखिन जे किया नहि 500 के साड़ी छै, एकरा 600 में दऽ दै छियै आ 100 रुपैआ नफा कमा लै छी। ओ बाबू, 5000 के साड़ी छलै, हमर कनिया 600 में दऽ।